कहब ई बुढ़िया कतऽ चलि गेलै छिछुआबै लए आँय ई हमरा कोई रास्ता नहि चलै लए दैया। ए मिरचैया वाली, ए मिरचैया वाली, अहाँके माय जे यऽ ने कुत्ता मैना जकाँ छिछुआबैया। देखी तऽ जन्ना से तन्ना से हमरा सुनै लए पड़ैया ताना। आ घरमे रहतै तऽ भरि थारी के खाइ छै, आ घरमे कनि आलूओ तऽ लुकारि देतियै तऽ से नहि लागै छै घरमे मन आबै लए जे चाय बुढ़िया घरमे जे ने से करै छै। गे की करै छी गे? आबि गेली छिछुआ कऽ, भरि टोला के घिना कऽ आबि गेली तू आँय? मर गे। माय भए कऽ जे एतऽ हमर ससुरालमे जे छिछुआबैत रहै छी, दाइ। लोक जे नीक नहि कहै छौ। एना तऽ जे छै से तोहर भाषा नहि रहौ, लेकिन आइ 4-5 दिनसँ देखै छौ जखनी आबै छै तऽ कुकुर बानर नहि तू हमरा लागि जाइ छी। किया गे? कुकुर बानर नहि तऽ हम लागै छियौ? कुकुर बानर हमरा करि देलियै। आइ जे हमर घरवला सुनतौ तोहर दमाद तऽ की कहतौ गे? आइ तोहर माय एहिठिना आबि कऽ एना घिनबै छौ आ की सुन पहुँच गेलै खबर। दाइ, ओतऽ हमरा बेटा पुतोह नहि देखऽ चाहै छलै, आ तब कहलहुँ कि जे जाइ छी बेटी लगन कनि शान्तके जे छै से चैनके रोटी खायब। आब बैठल बैठल घरमे मोन अखरि जाइए तऽ कनि चलि जाइ छी, ओ समधिनी सब छथिन से बड़ तऽ गै, तऽ चैन के रोटी खो ने, चैन जकाँ रह ने। आ घर गाँव घरमे जे जाइ छी कहै छी कि हँ ए, तोरा केना बनि गेल खाय लए जे चाटै लए चलि जाइ छी घरे घरे? हमरा घरसँ खाय लए नहि तोरा पेट नहि भरै छौ हमरा घरसँ? दाइ, हम खाना नहि खाइ छी। आब कोइ की करै छथिन, एक कप चाय दऽ दै छै तऽ चाय कनि पी लै छी। अगर तऽ तू कही ने हमरा चाय बना कऽ, हम भरि दिना दक्षीमे बना कऽ राखि देबऽ, ढारि ढारि कऽ पियैत रहियऽ। हमरा किया लोकसँ ताना सुनबाबै छी? आँय, हमरा तोर दमाद सुनै छौ तऽ की कहै छौ? गे कहाँ कोइ कुछो कहै छै, तऽ सब तऽ तते देखै छी तोरा तऽ कुर्सी लऽ कऽ चटाइ लऽ कऽ पीढ़िया लऽ लऽ दैत रहै छै बैठै लए। उ नहि कहै छै नया नयामे रहै छी तऽ एक दिन देतौ बैठै लए, 2 दिन देतौ बैठै लए, एक दिन चाय देतौ पियै लए आ दोसर दिन झड़का देतौ, मुँहो जरा देतौ, समझलही? आ तू सोचै छै समधिन छियै की करबै, जबरदस्ती बैठबै हेतौ। किया ना भऽ गेलही तू बेटी? किया ना भगली? हमरा तऽ आगि लागल छै, हमरा देहमे आगि लागल छै। ई जे घिनेने घुरै छी ने, ये आगि कथी हम लागल कोनो छै। कुकरुम करै छै? कथी घिरम छै? कनि जाइ छियौ समधिनी आर लग, कनि बैठ लै छियै। तोरा कनि कहै चाय- छियौ ने, घरमे रह, घरमे खो आ घरमे बैठल रह, पड़ल रह। नहि दाइ। जो बड़का फोन देलियौ ओहिमे वीडियो सब दाइ, देखैत रह, हमरा टीवी घरमे देखैत रह। कहियो हम नहि रहलहुँ हन। सब दिना हम जे छै से घूमै वाला आदमी। गाँव में रहै छलहुँ तऽ 10 गो 20 गो अंगना में जब तक नहि घूमिए, 10 कप चाय नहि पिए, तब तक सबके हाथे हाथे के तब तक हमरा जे छै से अच्छा। मन नहि तऽ तू भरै चलि छलै। जो ओतऽ, बुझली? ओहिठिना चलि जो घर अपन, की बाजि हमर रहल छी नैना दाइ? चलि जो। बेटा पुतोह एते गंजन करै छै ताहि खातिर हम एलियो तोरा लग, आ तू फेर हमरा भेज रहल छी काल के गाल में। तऽ तू बेटा पुतोह लग चलि जो, ओहिठिना चाय पिय घुमि घुमि कऽ, 12 गो अंगनामे घुमिय, ओतऽ लोग नीक कहतौ। आ बेटा पुतोह इएह सब देख कऽ तोरा भगेलको यऽ घरसँ। आ बेटी भए कऽ हम तोरा भगा नहि सकै छियौ। जीते जी हमरा मारे मारबी, मार घुटि घुटि कऽ जियै छियै तऽ लोकके नहि ताना मानै सुनि छै। सुनि कऽ। कहलियौ कि बैठै छै, एते गारि बात नहि दे, लोक सुनतै तऽ की कहतै? माय बेटी के पवित्र रिश्ता होइ छै, आ तू माय बेटी भऽ कऽ माय के एते गरिया रहल छै, एते दै छै। गरिया लग- कने एक कप चाय बना कऽ दे, हमरा माथा लगै छौ तब। एक कप तोरा चाय बना कऽ देबौ? नहि देलको पियै लए, ढरका नहि देलको, मुँह के जरा नहि देलको टोला मोहल्ला वाला सब। देलकै रहए, बाते की करियै, समधिनी सब देने रहै चाय, लेकिन चाय जे छै से ठंडा जाइ छलै बाते करैमे। लेकिन एना नहि कहले कि हम ई बात- जीते जी मर के निकले, हम कपार फोड़ के मरि देबो, बुझली कि ना? हमरा घिना के राखि देलक। हमर घरवला कहै छै की कहियै तोहर मायके, एतऽ समधियारमे आबि कऽ हमर ई बात नैहरामे की आबि कहै कऽ छी? एना करै छी। तोरा कथी हम घिना देलियौ? की हम कहि देलियौ बता? घिना कथी देली? ई जे टोला पर जाइ छी आ लोक ने जे माँगि माँगि कऽ खा लै छी आ कहै छी घरमे पेट नहि भरै छै, हमर बेटी एना बनबै छै, ओना बनबै छै, हमर जमाए नीक नीक चीज नहि खियाबै छै, अहाँ सब बड़ नीक नीक बना कऽ जे खाइ जे छी, ठुसि कऽ आबै छी, से सब हमरा नहि हम रास्ता खाइ नहि छौ चलै दाइ। दै छै। ई बात से हमरा जमाए लग नहि बोली। एतऽ तक आइ हमर बहिनोइ छै ओही गाँवमे, तोरे तऽ शादी करेलको आइ मौसा, लेकिन हमर बहिनोइ छै ओहि गाँवमे, से तऽ जे छै से ओकरा कहलकै कते बेर जाइ लए, से तऽ हम नहि गेलियै तोरा खातिर। कते बेर कहलकै मौगी छौड़ी सब ओहिना झूठ कहतै गे, तोहर चालि एहन छौ तब तोहर बेटा पुतोह भगेलको या, हमरा सब पता छै। लेकिन हम कहलियै धौर, हमर माय छियै कि हम मायके बात मानबै कि तोरे के बात मानबो? नहि मानलियै। आइ जे जमाए हमरा जे कहै छै तोरा हम कहै नहि छियौ चारि ओनाही पाँच कहैत दिनसँ। रह। आ तऽ हम कहलहुँ जे बेटी लगन जाइ छी आ तू हमरा दुर्गजन करऽ लगलै, आ से ने से आलतू फालतू बोलि रहल छी तू। दुर्गजन तोरा एतनो दिमागमे नहि छौ जे हम बेटीके ससुरारिमे आबि कऽ जे एना छिछियाल घुरिये चल छिछा खराब केकरो करिये। घरमे हम सीन आँय? काटलियै हन कि केकरो चोरी केलियै जे दाइ चोरी तऽ तोरा घरमे बैठ कऽ रहैमे की होइ छौ? इएह चालि पर इएह चालि छिच्छा पर तोरा बेटा पुतोह भगा देने छौ। आब हम नहि राखबो, तू चल जो एतऽसँ। ई की बाजि रहल हँ छी? तू चल जो, हम नहि राखबो तोरा, हम हमरा बहुत जे छै सही से- लेलियो। आइ पुतोह हमरा घिसेट कऽ कऽ जे छै से बाड़ीमे कोइ खद्दामे लुढ़का देलक। नहि करलको रह। आ तब हम एलियो तोरा आसरा लगा कऽ। आ तू हमरा कहै छी चलि जाइ लए ई जे कानि के हमरा जे अथी सुन देखेबी ने तऽ हमर कलेजा आब पिघले वाला नहि छौ। एतऽ से चलि जो आ बेटा पुतोह जेना राखतौ तेना राखिए। तोहर चालि जे छौ खराब, ई चालि पर कोई गज्जन करतौ? तोहर गज्जन अहिना लिखल छौ। चलि जो एतऽ से, जो, हम नहि राखबो आब। दाइ, एना जे कहै छी, तोरो कोखिमे बाल बच्चा हेतौ, तोरे कोखिमे अगर बेटी हेतौ, अगा तऽ हमरा देखै छी, बेटीके असरा तोरो हेतौ। आ एना जे गज्जन करतौ तऽ कहिए जे मायके हम केलियै रहए तकर।